रे भात कैला जरा देने छी एहिमे? ई दुआरे कि तू झरकल छी, ओहि चलते भात जरा देने। मुँह झरकल हेतै दुआरे तू भात जरा देबही? हाँ। आ ई तरकारी, ई जे तरकारी तू जरा देलही आ कहै छै तऽ तू मुँह लगै जे जवाब दै छै, तहन तू कहै वाला कोइ ने। किया हम किया बर्दाश्त करबो? हम किया नहि कहबो? हम तोरा से कम? तऽ हम ओ नहि तोरा से कम, हम नहि तोरा कहबो, बाप दादा के उकटि देबो हम। छोड़ छोड़ देबो। देखो तो शरम कर, शरम कर बाजर खसो, आना चीर के धो दे छो, आना कर। हमरा चीर दे? हाँ, तोरा चीर दे। आना चीर के धो। बाप रे, चीर देलक हो, बाबू हो, बाप रे बाप हो, चीर देलक हो। ओ बाप रे, जब आ गए, जब बाप रे, जब आ गए, जब बाबू हो, जब आ गए, बाप रे बाप, जब मार देलक, जब कथी खेने छी? बाप रे बाप। कोही बाप। जय तू एम्हर ओम्हर घूमि के कथी सब खाइत रहे है, कते तागत भऽ गेलै। भए गेलै। जय बाप रे, जय बाप रे। कोही बा कहीं के। जाओ, ऐसे बात चोट लगा है, जय बाप, जय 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 बाप रे, जय। कोई से मेरे हाथ से लगी ना दे, हाथ वही से बचा ले तो। ये हाथ से लगे के गाछ बचा ले तो, बच्चा बाप दे रे। तो गाछा। बाप रे बाप, ओ समाज सब क्या क्या समाज के बोलबे चले गए? हौ, की भेलै हौ? 4 घंटा से ई सुनै छियै झगड़ा। की ओ भेल? समाज, ए, रुकि जा, रुकि जा, ओ रुकि जा। समाज, ए, ओ रुकि जा, रुकि जा। समाज। ए, की भेल अहाँ सुनू गोटे? वाह, किया 4 झगड़ा घंटा से झगड़ा सुनि रहल छी हम सब पड़ोस मे। कथी के झगड़ा भऽ रहल है? बाबू हो। कथी के झगड़ा भेल हौ? किया झगड़ा तू सब करै छ? हम सब तऽ किछो बुझबे नहि केलियै। 4 घंटा से हम सुनि रहलियै हन झगड़ा, पड़ोस मे बैठल छलहुँ हन तऽ। 4 घंटा सँ? हाँ। आ देख आयौ, ई कोन बात भेलै बौआ? ये कनिया, की बात छियै? एना कि अहाँ सब झगड़ा करै छी? मर बहिन, झगड़ा भेलै किया यौ? झगड़ा किया भेलै ई तऽ हम भूलि गेलियै। झगड़ा भेलै किया? झगड़ा कैला होलै से तऽ पता है नहि, ध्यान नहि, कथी ला झगड़ा होलै। है तऽ तोरा सबके झगड़ाके बारेमे जे पूछेके छलै तऽ पहिले नहि था। जब झगड़ा भऽ गेलै 3-4 घंटा से, तब तू सब पूछि रहल छह कि झगड़ा भेलै किया, तऽ से तऽ हम भूलि गेलियै। आब हमहूँ भूलि गेलियै कि कथी ला झगड़ा होलै। ई बर्धा कन ई सब आयल हन पंचायतिया बनैला। पहिले आबैत रहए तऽ हमरा दुनू प्राणीमे झगड़ा नहि, बेचाराके कते देखी कते झापा मारि खा गेलै। अभी आयल हन फैसला करै ला, पूछै ला। अभी जे पूछे एलियै हन तऽ पहिले किया नहि एलियै? एते देर 3-4 घंटा से झगड़ा भऽ रहल हन, से कोन बेटा के याद रहतै यौ? बताब, हम सब एलियै पंचायतिया बने पूछै आयल लए। हन बीच में एकर हैं, किया झगड़ा भेलो? झगड़ा हाँ। भेलै तऽ किया भेल, तऽ पहिले किया नहि पुछलियै? तोरा ठीक करे ह तोरा। आउ तऽ हम घरे वाली से तू सीधा आ हेबह। ई कह, ई जे 4 घंटा से दुनू दुनू गोटे जे कुकुर जकाँ लड़ै छलहुँ हाँ। से हम सब की जाने गेलियै? तऽ पुछियौ नहि। एते देर से कोन बैठ खाओ कि सैडाही मंगजरौनी के धोछिया के याद रहतै कि झगड़ा कैला होय है कन? झगड़ा जब भेलै तऽ लोग झगड़ा पर ना ध्यान रखतै कि किया भेलै ताहि पर ध्यान रखतै? अहाँ सब जे पूछला बीच में केना भेलो, की भेलो, नहीं भेलो, पूरा देखची मारि कऽ हमर सब घर के बर्तन फोड़ फाड़ि देलक। केना भेलो? मीडिया बनायल हन मीडिया, की हौ होलै बाबू, नहीं भेल। हाँ। ओ बात बुझल हाँ, हक? बुझलियै। ई दुनू गोटे 4 घंटा से लड़ै छलै आ हमरा आरके ई कोनो बात पते नहि। आब कह, पूछै लए एलहुँ। हाँ, तऽ तैयो उएह बात बुड़बक। की कहिया हे, सै बहु के झगड़ा आ पंच भाई लबरा। लबरा। चलो। चलो चलो चलो। जाओ। चलो, हम सब जाए। जाओ। ये आब किछु हेतौ तोरा जाओ। सबके, हम सब नहि एबो। चलो, इहो चलो। कोनो बात भेलै? जाओ। समाज में लोक के कनिको इज्जत नहि। हाँ, आ दुबारा एथिन ना झगड़ा के उलझा हाँ, देला न तऽ झाँटि के हम भगेबन। भगाइए झाँटि के। हमरा तऽ तू झाँटे देना, ओकरो दुनू के झाँटि दे। सुन ना। हाँ। तोरो नहीं याद हो कैला झगड़ा भेलै? है, हमरो नहीं याद है कन। मर बहिन, तो तऽ बिना मतलब के दुनू आदमी लड़ि गेल। हाँ ना। तब? झूठे के अपना सब लड़े छली। और हे दर्शक सब, अहूँ सबके कहै छी, कोई झगड़ा कर लड़ब तऽ सोच समझ के करब। हाँ। बिना मतलब के नहीं लड़ब। नहीं जेना लड़ब। हम सब आ लड़ब। फौसुरी से भोकंदर भऽ गेलै। हाँ। गे, कनी देर लड़ाई भेलै, तन झगड़े के नहीं कोनो पता है, चल चल चल, घर में चल। कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया। ज्यादा आ लताम झड़ि झड़ि के हमर कपार फोड़ैया। ज्यादा बक बक तू करबे हमर लात कह। बाप रे! ज्यादा बक बक कहबे हमर लात। बाबू हो। हे, आ अहाँ सब कथी देखै छी कि फेन लड़ाई होतै? नहि। आ हम अहाँ चिड़ चिड़ कऽ देख। अरे आब नहि होतै झगड़ा। आब नहि आ होतै। लड़ाई हमरा बुझलियै? दुनूमे- एनाही हमरा सबके प्रेम रहतै। चल बाजब, चल।